पहुंचल छी रुद्र एकादश महादेव मधुबनी जिला में। हरबा दुख मोर, हे भोलानाथ। जय मिथिला, स्वागत कर रहल छी अपने सबके जागो मैथिल में। आइ हम सब पहुंचल छी रुद्र एकादश महादेव मधुबनी जिला में। बहुत आदमी हमरा जे छै से पिछला साल ओ कमेंट कऽ के बताबै छलथि सावन में जे एहि जगह पर में अपने आबी और एहि जगह के बारे में विस्तार से जे छै से बताबी। तऽ आइ हम सब पहुंच चुकल छी मधुबनी जिला के मंगरौनी गाँव जे छै से एहिठमा रुद्र एकादश मंदिर। हम चाहबनि जे आप अंदर चली और अंदर जाकर अंदर में जे बाबा के स्वरूप छनि, जे 11 गो बाबा के जे स्वरूप छनि, हुनकर अपने सबके जे छै से दर्शन कराबै छी। ई मंदिर के बारे में जे मंदिर जे देख रहल छी जे कतेक पुराना मंदिर छै। हम चाहबनि सहभागी से जे अहाँ सबके जे छै से कैमरा के कनि ऊपर कऽ के देखा देत और पैन कऽ के देखाबे जे ऊपर के जे दृश्य मंदिर देखऽ में पुरान। अगर बात करी हमसब मिथिलांचल में तऽ मिथिलांचल में पर्यटक सब जे छै से बहुत एहन जगह छै जकरा पर्यटक स्थल घोषित कऽ सकै छै, लेकिन सरकार के एहि चीज पर ध्याने नहि जाइ छै। हालांकि एहि सब चीज पर मे बाद में बात करै छी, लेकिन एखन जे छै से हमसब आयल छी और आइ सावन के पहिल सोमवारी छी और जतेक भी शिवालय छै ताहिमे भक्तक श्रद्धालु के भीड़ लागल छै, भीड़ उमड़ल छै। तऽ एखन हमसब जे छै से मधुबनी जिला मे आयल छी। एहिठमा एकटा प्रश्न इहो उठै छै जे महादेव के सावन मास सबसँ प्रिय किएक छै? एहिके बारे मे कनि एकटा दू लाइन मे बता दी अपने सबके जे ओना तऽ विभिन्न कथा जे छै से मान्यता छै, लेकिन खास दूटा मान्यता छै सावन मास के। जे छै से सावन मे मैया पार्वती महादेव के अपन पति के रूप में सावने मास में जे छै से मंगने छलखिन ये, ओहि कारण से महादेव के सबसे प्रिय छै। और दोसर कारण ई छै समुद्र मंथन जखन भेल छलैया सावने मास में, सावने मास में जे छै से समुद्र मंथन सेहो भेल छलैया और ओहिसँ जे विष निकलल छलैया तऽ ओ महादेव जे छै से दुनिया के कल्याण करे के हेतु, विनाश से बचाबै हेतु संग महादेव ओ विषके पी गेल छलखिन यऽ। ताहि कारणसँ हुनका शीतलताके लेल सबसँ अधिक एखन एहि समयमे हुनका पर जल चढ़ायल जाइ छनि। आओर अन्दर चलै छी आओर महादेवके जे स्वरूप छै ताहिसँ अपने सबके जे छै से अवगत कराबै छी। हालाँकि सामने जे हम एहिठमा बोर्ड देख रहल छी श्री श्री 108 एकादश रुद्र महादेव स्थान, एहिठमा जे छै से सामने स्थापनाके जे दिवस देल छै से 1953 ईस्वी देल छै और एहि पर मे बहुत किछु लिखल छै, बाबाके स्वरूप सेहो देल छै। चलै छी अन्दर और अन्दरमे जे भव्य रूप छै तकर और जे ओहिठुनका जे अन्दरमे पूजा भऽ रहल छै एखन, ओहि पूजाके की केना छै से सबटा अपने सबके लगातार हम देखाबैत रहब। एहिठमा जे छै से सामनेमे एकटा देख रहल छियै जे एक तरफ बसहा और दोसर तरफ बाघ छै। एक तरफ बसहा और दोसर तरफ बाघ के जे छै से एहिठमा मूर्ति बनल छै, स्टैचू बनल छै और ओ एहिठमा जे छै से बहुत दूर दूर से आदमी सब जे आबै छथि से अपन फोटो खिंचाबै मे रहै छथि। और अंदर चलै छी और अंदर से अपने सबके सेहो देखाबै छी, महादेव सँ महादेव के बारे में अपने सबके सेहो अवगत करबै छी। और अंदर चली। आइए हिनका हम बजेने छलियनि हेँ यौ बाबू। अरे एहि साइड से आउ ने, एहि दूधे नहि चढ़ायब, दोसर चीज नहि चढ़ायब। एहिठामक बारेमे अगर हमसब बताबी तऽ बहुत चर्चा एहिठामका प्रसिद्ध रहलैए जे एहिठमा जे छै से महादेवके 11 गो एकेटा शिवालय शिव के जे छै से अथी मे एकेटा वेदी पर एकेटा पर मे पूरा 11 टा महादेव छथिन। ई सबसँ अलौकिक एकटा दृश्य रहलैए, ई सब जगह देखऽ के लेल नहि भेटै छै। हालांकि एहिके बारे मे हम जे एहिठामके प्रमुख पंडीजी छथि हुनका संगे सेहो बात करब, लेकिन एखन हम अहाँ सबके चाहब जे हम कैमरामैन से कहबनि जे कनि पैन कऽ के अहाँ सबके महादेव के दर्शन करा देत और एहिठमा जे छै से दूध के जे अभिषेक एहिठमा होइ छै से अहाँ सबके देखाबैत। ई कतेक सुन्दर लागै छै, ई जे दृश्य छै ई सब जगह देखऽ के लेल नहि भेटै छै। आइ पहिल सोमवारी छै, दूर दूर से आदमी सब एहिठमा जे छै से दर्शन के लेल सेहो आबै छथि। अरे बढ़ल चलू ना। हमरा सबके लेल आइ सौभाग्यक दिन छै जे आइ हमरो सबके जे छै से ई बाबाके एहि प्रकारसँ पूजा करबाक हमरा सबके मौका भेटल यऽ। आओर हमरा सब देखिए रहल छी जे कतेको आदमी छथि, सब गोटा पूजा कऽ रहल छथि बाबाके। चूँकि ई बहुत श्रद्धालु सब छै, बहुत भीड़ छै, तऽ एखन काफी समय लगतै। अहाँ सबके हम एकर लगातार देखा रहल छी जे बाबाके जे पूजा छै, ई हमरा सबके सौभाग्य एहन भेटल हन जे आइ बाबाके पूजा करबाक, सावन के पहिल सोमवारी में पूजा करबाक मौका भेटल हन। और आ बाहर के दृश्य अहाँ सबके सेहो देखाबै छी कि आदमी जे छै से कोना कोना अंदर से आदमी पूजा करबाक, बाहर कोना पूजा करबाक लेल जाइ छै, से कतेक नीक कतारबद्ध तरीका से जाइ छै। हमहूँ एखन बाबा के जे छै से पूजा केलियै और तकर बाद लाइन में जे आदमी सब कतारबद्ध तरीका से लागल अंदर जा रहल छथि, हम चाहब जे ओहो दृश्य अहाँ सबके एनाही लगातार देखाबैत रही। और लगातार अहाँ सब एहि बाबा के मंदिर जे छै, मंदिर के प्रांगण में जे कतऽ कतऽ से श्रद्धालु सब आबै छथि, ओहो सबके बारे में अपने सबके हम लगातार एनाही बताबैत रहब। विशेष जे छै से एहिठिना कतेक सुन्दर कीर्तन सेहो भऽ रहल छै बाबा के जे छै से बाबा के दरबार में। सावन मास आबिते देरी जुलूस भेल जाइ छै, एखन देखऽ के लेल भेट रहल छै। सब आदमी के हाथ लागल छै, शहद लागल छै बाबा पर। बस पूजा भेलै और कतारबद्ध तरीका से सब लागल छै। एक बार आदमी जगह बहुत कम छै, ओहि कारण छै जा रहल छै। के बाद और अंदर वासुकी का तालाब छै, ओ घुमा घुमा के आदमी के अंदर लऽ जायल जाइ छै। आ लऽ गेलाके बाद कैमरामैन के चाहब जे आगू आबत और आगू से बाबा के जे श्रृंगार के सामान छै से सब एनाही अहाँ सब लगातार देखैत रहब। एकटा छोट छिन साझा से बाबा के दरबार में पूजा करे के लेल सब अंदर लागल छथि। और एहिना चर्चा में सब चलत, अंदर चलत और अंदर से एक बेर अहाँके फेर जे छै अहाँके अंदर के दृश्य, अंदर के दृश्य देखाबै छी। पूजा होते रहते एखन, चूँकि लंबा समय तक पूजा चलै छै एहिमे। एकटा ई खास खास जे छै से विध, चूँकि अपना मिथिलांचल में बहुत नीक जेना सब पूजा कयल जाइ छै, धर्म के प्रति बहुत आस्था राखल जाइ छै। ई अंदर के जे पूजा भऽ रहल छै से बहुत नीक तरीका से भऽ रहल छै। अपने सबके बारी बारी से हमसब देखाबैत रहल छी और देखाबैत अंदर चलब और अंदर के पूजा पूजा जे भऽ रहल छै, कते काल हेतै पूजा, अपने सबके चाहे जे कभी नमहर किया नहि बदले, अपने सबके पूरा पूजा लगातार देखायब। जा रहल छै अपने अंदर जाकर फेर बाबा के पूजा करना एकटा बहुत नीक एखन घटना छै कि सब आदमी सब जगह के मतलब पुजारी पूजा करै छै। जखन श्रृंगार के समय होइ छै तखन श्रृंगार कोनो पुजारिये टा पूजा करै छथिन, लेकिन एहिठाम जे छै से से चीज होइ छै। मंदिर के अंदर जगह किछु कम छै, ताहि दुआरे कतारबद्ध तरीका से आदमी के अंदर लऽ जायल जाइ छै और एहि सब जे बाहर आदमी बाहर छै हुनका लेल लागल छै और दुनू आपस में पूरा अंदर के जे अंदर के दृश्य छै सेहो देखायल जा रहल छै। आ संगे कतेक सुन्दर कीर्तन भऽ रहल छै जे सावन मास सब सब मास में पवित्र मास मानल गेल छै। सावन मास महादेव के सबसे प्रिय मास मानल गेल छै। ताहि दुआरे अहाँ एहि सावन मास आबिते आनंद से हर्ष उल्लास भरि जाइ छै। एहि समय आबिते देरी बहुत बेसी निष्ठा भऽ जाइ छै। और अंदर चलै छी और अंदर पूरा अहाँ सबके सबटा सबटा दृश्य के बारे में बताबै छी और पूजा पूजा करबै, पूजा हेतै, आदमी सब जे छै से पूरा भरल छै। आब एहि डंडा मेला जे छै से जे छै हुनका से काम अंदर जे जगह के अभाव छै, अंदर जे जगह के अभाव छै ताहि कारण से एक एकटा पुजारी छै जे कर्मकार छै, बारी बारी तरीका से अंदर लऽ जाइ छथिन जे अंदर में भीड़ नहि लागे। जतेक भी दर्शनार्थी दर्शनार्थी सब आयल छथि हुनका सब गोटा के पूजा होइ, सब गोटा के बाबा के दर्शन होइ। बाबा के दर्शन के लेल दूर दूर से आदमी सब आबै छै। सावन मास के एकटा सबसँ बड़का मान्यता इहो रहलैया जे आदमी मनसँ निष्ठासँ महादेव से जे भी वरदान मांगे छथि, जे भी अपन मोनमे सोच के आबै छथि बाबा के दरबार में, हुनकर ओ चीज पूरा जरूर होइ छै। चूँकि कहल गेल छै जे देवो के देव महादेव और वरदानी छथि, ओ कोनो ओ समदर्शी छथि, किनको चाहे ओ राक्षस होइत या मानव होइत कोनो पर ओ अंतर नहि करै छथि। जे जे वरदान मांगे छथिन हुनका ओहि चीज के प्राप्ति होइ छै। ताहि दुआरे सावन मास में जतेक भी आदमी रहै छथि ओ अपन मनोकामना जरूर महादेव से मांगे छथि और हुनकर सब गोटा के मनोकामना पूरा होइ छै। तऽ आउ अंदर चलै छी और अंदर के दृश्य देखाबै छी। महादेव के ऊपर एखन देख रहल छै शिवलिंग पर में जे छै से चूड़ा और चीनी के भोग लागि रहल छै। ई ई अनोखा दृश्य सब जगह देखऽ के लेल नहि भेटै छै। ई अनोखा दृश्य सब जे छै से कतौ ने कतौ एहन देखै के लेल भेटै छै और एखन जे छै से अपने सब देख रहल छै रुद्र एकादश महादेव के अपने सब दर्शन कऽ रहल छी। ई मधुबनी जिला में ई स्थित महादेव छथि जे एहिठमा बहुत दूर दूर से दर्शनार्थी दर्शनार्थी सब जे छै से एहिठमा पूजा के लेल आबै छथि और देख रहल छी जे कतेक सुन्दर जे छै से एहिठामका जे माता बहिन सब छथि ओ सब कतेक नीक तरीका से एहिठमा पूजा कऽ रहल छथि और पूजा करैत जे छै से एकर लेप महादेव लगा रहल छथि। एहिठमा एकटा पुजारी जी छथि, कतेक सुन्दर गाबियो रहल छथि मंत्र के और मंत्र उच्चारण से मंत्र उच्चारण जे छै से अहूँ सबके सुनाबै छी। बाहर में एतेक सुन्दर से मंत्र उच्चारण भऽ रहल छै और देखिए रहल छै दही घी के लेप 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 जे छै से बारी बारी से लागि रहल छै, बारी बारी से हिनकर सबके महादेव के पूजा भऽ रहल छै। एहिके बाद जे छै से मुख्य जे पंडित जी छथि हुनका सब महादेव के पूरा विस्तृत जानकारी जे छै से अपने सब तक सेहो पहुँचायब। एनाही अपने सब लगातार अपडेटक माध्यम से देखैत रहू। देखू ई भेलै शिवलिंग, देखाइए बीच में छै लाल, दुनू बगल छै पियर। ई भेलै जलधारी, जलधारी कहै छै ई अर्घा के, पियरो के छै आ लालो के जलधारी छै। मुँह छै 5टा निकलल, एक नीचा में 2 3, ई भेलै 4, एकटा एहि कात से देखाइए छै ने। गौरी शंकर पंचमुखी शिवलिंग। निश्चलानंद शास्त्री कहलखिन जे ये केदारी के रात में 15 भक्त रहते हैं केदारनाथ में, उसको ही ये शिवलिंग का दर्शन होता है। एक खबर देखलिए महाराज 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 हमार एक कात रह। वह ओंकार स्वरूप महादेव देख रहे हैं। जटा कपार नाक मुंह वगैरह ओंकार स्वरूप महादेव। देखिए ये हुआ महाकाल का गदा, ये महाकाल का गदा। ये तीनों स्वरूप 2000 ईस्वी के 10 मई से 21 मई के बीच में इसमें प्रकट हुआ। उससे पहले जिस तरह ये ब्लैक है ऐसे ही ये पहले काला था। 11 रोज के अंदर में 22 साल पहले ये तीनों रूप इसमें प्रकट हुआ। उसके बाद श्रावण आया, इधर हजारों भक्त पूजन कर ही रहे थे, एक ही रोज में इसमें कामाख्या माई का पूर्ण रूप प्रकट। इनका रूप भी है अर्धनारीश्वर, तो इसमें कामाख्या माई प्रकट हुए, काम रूप कामाख्या। शिव शक्ति जब पूर्ण हुए उसके 1.5 महीना के बाद वहां पर गर्भाशय में गणेश जी प्रकट हुए। देख रहे हैं टॉर्च के रोशनी पर। ये दूसरा रूप शिव राम हुए हैं, तो सिंहासन बना है राम का यहाँ पर। देखिए इसमें देखिए पहाड़ है और बजरंग बली पहाड़ लेके उड़ रहे हैं। पहाड़ भी है, जहाँ से उड़े हैं उस जगह भी है, और बजरंग बली पहाड़ लेके उड़ रहे हैं। ये लाल है, उधर से दिखा देंगे। ये देव देव सूर्य रूप हुए। देखिए सूर्य उगे हैं, है ना इतना दूर लाल, और किरण फेंक रहे हैं चारों दिशा में। सो उदय भी है और अस्त भी है, पीछे से भी सूर्य उगे हुए हैं, है ना उतना दूर लाल, और किरण उसी में समा रहा है। ये भीम रूप में हुए हैं, तो ये भीम का ऊपर में गदा बना है और ये डंडा अभी भी धीरे धीरे बढ़ रहा है। तो ये धीमी गति से बढ़ता है, जरा हमको उधर आने दो। और ये शिवलिंग बृहत रूप में, यह है विजय कामना लिंग अभी कहे हैं, ये शिवलिंग बृहत रूप में लाल हो रहा है। ये जो नीचे में काला देख रहे हैं, है ना, इधर भी काला दिखाई दे रहा है। ऐसे ही ये पहले पूरा काला था, अब ये लाल हो रहा है। तो बाबा की मान्यता है जो जब ये पूरा लाल हो जाएगा तो बन जाएगा पारस। पारस कोई पत्थर नहीं होता है, ग्रेनाइट पत्थर में जब शक्ति जागृत होता है वही पूर्ण लाल हो जाता है, वही कहलाता है पारस, जो पशुपतिनाथ का मूल शिवलिंग है। इधर है ये नीलकंठ हुए हैं, तो यहाँ पर लाल पर नीला से ओम लिखा हुआ है, ओम। यह देखे हाँ जाओ, यहाँ पर नाग नागिन सांप बना हुआ है। देखिए टॉर्च, देखिए यहाँ पर, देखिए नाग नागिन सांप बना हुआ है। ये कृष्ण रूप में हुए हैं, तो बांसुरी बना है कृष्ण का यहाँ पर, बांसुरी। देखे इस ऊपर में है सुदर्शन चक्र, यहाँ पर सुदर्शन चक्र। देखिए वहां पर है त्रिशूल, उस टॉर्च पर देखिए, देखिए त्रिशूल वहां, देखिए वहां, देखिए ये दसवां पार्वती पति नीचे से जो लाल है वो यहाँ तक आया साथ, यहाँ से इधर अलग हो गया, यहाँ से इधर अलग शिवलिंग। मतलब जो जो है उनमें वो रूप प्रकट हुआ है। इस स्वरूप को देखने के लिए और इसमें जो चमत्कार हो रहा है ये देखने के लिए देश विदेश से भक्त आते हैं दर्शन पूजन। महादेव की महिमा भी है, जो जिस कामना से यहाँ पर आते हैं उसकी वो कामना पूर्ण कर देते हैं। अहो सा चमत्कार जे हम देखेलहुँ हैं अखन एहिमे, अहो सा चमत्कार अगर कहियो कोनो सोम के मौका लागे तऽ अवश्य दर्शन करब। कहबे आइयो सोमे छे, आ ओहि काल में छलहुँ हैं, रुद्राभिषेक षोडशोपचार पूजन होइ छै तऽ 2 बजे से 4 बजे तक अभिषेक होइ छै, आ 4 बजे से 6 बजे के बीच में होइ छै षोडशोपचार पूजन, जाहिमे 4 से 5 के बीच में जखन हिनका दूध दही घी मध वगैरह से रगड़ स्नान होइ छै, ओहि काल में जतेक भक्त 4 बजे में आयल रहै छै, प्रायः अहूँ सब छलहुँ हेँ, ओहि काल में सब हिनका रगड़ै छनि ओ दूध दही घी मध से। ओहि रगड़लासँ की होइ छै तऽ शारीरिक अगर कोनो कष्ट रहै छै, मानसिक कोनो परेशानी रहल तऽ रगड़ैये कालमे ओहि सब कष्टके महादेव घीच लै छथिन। तैं हमसब आम पब्लिकके शामिल करै छियै। फेर बैस कऽ लोक पूजन देखतै, श्रृंगार हेतै, आरती हेतै, भंडारा हेतै। जते भक्त रहै छनि आरती के बाद सब बैस कऽ महाप्रसाद खेथिन तखन जेतथि। ई होइ छै 12 मास। तैं अगर कोनो सोम के इच्छा हुए तऽ अवश्य दर्शन करब। जी जरूर हम सब आयब एहिठमा, चूँकि ई जे दृश्य हम सब देखलहुँ या विभिन्न जगह बहुत जगह हम सब गेलहुँ या एहन प्रकार के एहन महादेव के एहन शिवलिंग हमरा सबके कतौ देखै के लेल नहि भेटल। लगभग हम जे छै से 11टा स्टेट एखन तक घुमलहुँ, 11टा राज्य घुमलहुँ हँ, लेकिन ओहि 11 राज्यमे कतौ भी एहन प्रकार के एहन चीज हमरा देखऽ के लेल नहि भेटल। ओहो भेटल हँ तऽ अपना मिथिलांचल के मधुबनी जिलामे मंगरौनी गाँवमे। ई मतलब सौभाग्य कही हमरा सबके जे आइ हमरा सबके ई चीज देखऽ के मौका भेटल। और आइ सावन के पहिल सोमवारी छलै, आजुक दिन हमरा सबके एहन प्रकार के मौका भेटल। और आइ के दिन अहाँ अपन समय निकालि के हमरा सबके जे छै से जतेक दर्शक छथि सब गोटा के जे छै से एतेक नीक जकाँ अहाँ बुझा कऽ बाबा के बारे में विस्तृत जानकारी देलियै, एहिके लेल अहूँके बहुत बहुत धन्यवाद। बाकी आगू जे छै से श्रृंगार एखन चलबे करतै और हमसब ओकर पूरा जे छै से वीडियो जतेक दर्शक छथि हुनका सबके देखेबनि। ज्वल प्रवाह पाबित के गले बलाम बलाम भुजंग तुंग मालिका मद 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 मद